अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। देखियौ, हमरा बुझायल जे पैरमे चोट लागल अछि, लेकिन एक्सीडेंट तऽ बड़ी काल पहिले भेल ने, ताहि दुआरे पैर काटय पड़त। देखियौ डॉक्टर साहेब, प्लीज किछु कऽ दिअ जाहिसँ ठीक भऽ जाय। डॉक्टर साहेब प्लीज, नहि तऽ हमरा बहुत दिक्कत भऽ जायत डॉक्टर साहेब। देखियौ, अहाँ भगवान श्री चंद्रगुप्त जी पर भरोसा राखू, पैर ठीक भऽ जायत, टेंशन नहि लिअ। अरे ओकर टेंशन थोड़े ना अछि। दरअसल हम काल्हि नवका सैंडल अनने रहियै ना बाजारसँ, आ ओ दोकान वाला बजरखसुआ दोकान पर बोर्ड टंगने रहे जे बिकायल माल वापस नहि हैत, ताहि दुआरे हमर दिमाग खराब भेल यऽ। प्रणाम डॉक्टर साहब, प्रणाम। आहा करिया, अबै अबै, की हाल चाल छौ? धौ की कहू, एहि 4 दिन से पेट खराब से परेशान परेशान भऽ गेल छी डॉक्टर साहब। अच्छा, कतेक पातर पैखाना होइ छौ? पैखाना तऽ पातर होइया, बहुत ज्यादा पातर होइया। तैयो कतेक पातर लगभग? आब बुझि लियौ जे अहाँ ओहिसँ कुर्रा कऽ सकै छी, एतेक पातर होइया से। ओके, समझ में आबि गेल। हम किछु दवाई लिख दै छियौ, साँझ में लऽ लीहे। हँ डॉक्टर साहब, सुनू, एक्चुअली हमर एगो दोस्त के जे छै से हाथ पैर दर्द करै छै, देह हाथ दुखाइ छै मतलब, तऽ ओकर जे छै से अहाँ दवाइ कनि दऽ दियौ तऽ, कोनो पेन किलर। अच्छा, अहाँके झगड़ा तगड़ा भेल छलै की घरवालीसँ? देखियौ डॉक्टर साहेब, हँ कनि मनि भऽ जाइ छै। ओना अहाँके तऽ बुझले अइ हम कतेक मजबूत आदमी छी। हमरा सामने तऽ हमर घरवालीके मुँह नहि खुजै छै। ओना अहाँके ई बात केना पता चलल जे हमरा हम झगड़ा केने छलियै घरवालीसँ? अरे भाय, अहाँके सौंसे देह पर बेलना आ करच के निशान पड़ल अछि। डॉक्टर साहब, हम एखन निकलै छी, हम निकलै छी तऽ हम निकलै छी जे छै से। प्रणाम डॉक्टर साहब, प्रणाम। करिया, पेट ठीक भेलौ रौ? धौ की ठीक हैत, मधुबनी से लऽ कऽ सहरसा सुपौल तक घुमि गेलहुँ, लेकिन पर्ची के पाछू में जे दवाई के नाम अहाँ लिखने रहिए ओ दवाई तऽ हमरा कतौ भेटबे नहि कयल। अच्छा, पर्ची के पाछू में की? हाँ हाँ, पर्ची के पाछू में। अरे ओ तऽ हम ओहिना पेन घैस कऽ देखने छलियै जे चलै छै कि नहि। प्रणाम सब गोटे के, हम छी अभिकाश झा और स्वागत करै छी मिथिला वॉइस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल पर। तो अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज्यादा से ज्यादा वीडियोस बना के दिए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब सबसे पहिने कऽ लिअ, और जतेक ज्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। धन्यवाद।